भोला बाबा डमरू किया बजलियै, हम तऽ आबिते छलहुँ ना, आबिते छलहुँ ना यौ बाबा। काकी, आबिते छल। हमर दीदी के फोन आयल है। बाजर खसै आँय, फोन तऽ आयल रहए, लेकिन फोन आब जे छै से अयबो करत तऽ हम नहि जे छै से बात भऽ गेल। एहिके लऽ कऽ 2 दिनसँ अहाँके बात करेलहुँ, आँय 2 बेर बात केलहुँ ने तऽ 10 रुपैआ तऽ अहाँ देबे नहि केलहुँ हन एखन तक। तऽ कहने छलहुँ ने कि दे देब, अभी पैसा नहि छल काकी तऽ हम नहि देलहुँ हँ। बज्जर खसै। आँय यौ बौआ, केकरा एहि दुनिआँमे नहि आइ काल्हिमे फोन छै? देखै छियै बड़का जे छै से आई फोन छै, नहि तहूसँ तऽ छोटको फोन छै, आ से अहाँके पास नहि यऽ ओकाद। हमरा देखै छियै फूसिके घरसँ तैयो ई फोन छै या ई फोन रखने छियै। काकी तऽ जकरा पास पैसा रहै वएह ने किनतै, हमरा पास अभी पैसा नहि है, कनी दिक्कत चल रहल तब ने दिक्कत चलै छै। कहियौ ने जे पैसा कमा कमा बैंक बैलेंस करै छै, बैंक बैलेंस तब ने बाप करैया जे बीघा के बीघा जमीन खरीदैया। हमरा आरके की बोलै छियै अहाँ? हमरा आरके कपड़ा लत्ता से लऽ कऽ आब मोबाइल रे सब चीज के कोनो चीज के ऐश मौज करै छै, दिक्कत नहि। पैसा रहते तऽ हम फोन नहि किनतियै, अहाँ लन एते बेइज्जत हम सुन बेइज्जत होइ छै। आबै छथिन मुँह उठा कऽ, पहिले पहिले 10 गो रुपया लऽ कऽ आउ तब बात करा देब। तऽ नहि बात करेबै? हाँ, फोन आयल रहै, हम काटि देलियै। अहाँ पर विश्वास छल तब ने अहाँके दीदी के नंबर दे। मौसी के फोन तऽ दीदी के फोन नहि करब अहाँके फोन में बात। किन लेबै? हाँ जाउ किन लेबै, चीज पर किन लेबै, लेकिन हमर 10 गो रुपया दऽ कऽ जाउ। आब वो 10 रुपया देबो नहि करब हम। 10 गो नहीं देब, नहीं देब, सबके खानदान उगरा देब। टाटी भाषा तहिने कतऽ गेलै से दाइ? की भेलै मम्मी? कतऽ अहाँ घुमल बोलै छियै? अहिना जे छलियै तब इंडा पर सब बैसल छलियै तऽ हमहूँ बैसल छलियै। बैठल छलियै अहाँ, बाते नहि होइ छै, नहि खाना पीना खाइत रहै छै सब। ओनाही की कहै छै जे ये लालमुनिया अहाँ अपना भगिनीके जतऽ बोलैने छियै से एन्ना ओन्ना सब कहै छै। सब की कहतै जे नानी मरि गेलै हन आ मामी रखने छै, तऽ कोनो तरहके लिया ऊँचा हैत अहाँके मामाके। अहाँ सबके मामी यदि हमरा लग रहतै तऽ हमरा किछो नहि भऽ सकै छै। देखियौ दाइ, ई बात हम बुझै छी, लेकिन देखै छियै आइ काल्हिमे जे छै से ओ छौड़ी ओने उड़हरि जाइ छै, छौड़ा सब उड़हरि। एहि गाँवके छौड़ा सब बड़ लुच्चर लाक्कड़ सब पियकरा सब रहै छै। ओ कुत्ता वाला मुँह थोड़ा कथी कहाँ पियै छै आ छौ। हाँ उएह उएह थुरबा। हाँ, आ ओ छौड़ी सबके जखनी कनि चिकन देखत तऽ ओकरा पीछा बत्तू नाहित पड़ि जाइ छै। ताहि दुआरे दाइये हमर भगिनी छी, बेटी दाखिल छी अहाँ, ताहि दुआरे अहाँ नहि कतहु जाउ, एते देखे सुनैमे सुन्दर छी। कोनो बात नहि छै मामी। ओना हमर ननैद जे छै सब लड़की एक रंग के नहि होइ छै मामी, आ सब छोरो एक रंग के नहि होइ छै, बुझली? ओ बात तऽ अलग छै, लेकिन से तऽ अहाँ हमरा नहि छियै। हमरा नतनी पर अथी जे हमरा भगिनी पर हाथ उठेतै तकरा तऽ हम जी काटि लेबै बंगा बेटा बेटीके। वएह ने कहलियै, हमरा जकाँ मामी रहतै शेरनी, लेकिन अहाँ किछो नहि घरमे रहू, अहाँके नहि कतहु जाइके यऽ। आ एते रहू, हम केना आबै छी दूरा परसँ, देखिए केना छै घास आर सानी आर लगा कऽ आबै छी। खाना खेलियै मामी? हम नहि खेलियै हन, बना कऽ राखि देलियै तऽ ठंडा छै, कहलहुँ अहाँ खा लिअ। ठीक छै। देखियौ देखै छियै गोर लागै छै, कहिया अयला कहिया अयला बात सबके बताबै छै। काकी गोर लागै छै। नीके रहू बौआ, नीके। आइयो कहिया अहाँ जाइ छी आ कहिया आबै छी? ई तऽ कनिये दिन अहाँके गेला भेल रहए तऽ फेर। हाँ काकी गेल तऽ छलियै कमाए के लेल, बुझलियै, लेकिन हमर बहू जे छै ने हमरा बुझबे नहि करै छै, बुझलियै। लेकिन एहि बाजी रफा दफा क्लियर। आइयो बौआ अहाँके तऽ सुनलहुँ जे केस चलैया कनिया वाला डोरी यऽ, तऽ कथी भेल? हाँ ये तऽ तलाक दऽ रहल छै ओकरा, बुझलियै, तलाक दऽ रहल। आब दोसर बियाह करबै हम, लड़कियो हम देख लेने छियै, आब अपना पसंद से करबै, बुझलियै। बौआ 3 टा धिया पुता छै ने हमर, बुझलियै। बौआ छोड़ि देबै जकरा 3 गो 4 गो बाल बच्चा रहतै आ से जे अहाँ तलाक देबै, अहाँ तऽ जे छै से जेल भऽ जायत अहाँके। ये काकी जेल कैला हेतै? बियाह सुनू, जेल कैला हेतै? 1 बेर होइ छै कि 4 बेर के होइ छै? बताउ तऽ, हम जे छै बुझबो नहि करियै किछो, तखने हमर माय बाप जे छै बियाह कऽ देलकै। बताउ तऽ काकी। हाँ तऽ 1 चुटकी सिन्दूर के अहाँ कीमत नहि बुझलियै, धिया पुता रहियै तें, लेकिन आब 1 चुटकी सिन्दूर के कीमत बुझैयो बौआ। नहि काकी, माय बाप अपन केलकै भोगतै, आब हम अपना पसंद से लड़की देख लेने छियै काकी, बुझलियै, आब अपना पसंद से करबै। अहूँ सबके मिठाई तिठाई खिलायब। बच्चा खसै मिठाई, अहाँ बात समझू ने। अहाँ जे जे बियाह करले जे छै ओते सुन्दर 4 चक्कर सन कनिया यऽ, 3 गो बाल बच्चा यऽ, ओहि बच्चाके तऽ मोह देखू। अहाँ बियाह की करबै? आ तऽ एहन बोले कनिया जे चलि जायत थाना पर तऽ केस भऽ जायत, अहाँ कटघरामे ठाढ़ कऽ देब। काकी कोर्टे में केस चलै छै, बुझलियै, अहाँ नहि बुझबै ज्यादा बात। सब बात क्लियर भऽ गेल छै, हम दोसर बियाह कऽ रहल छियै। गे मैं गे मैं आइ काल्हि के छोरा मुसा सँ बच्चा के अधिकार हमरो रहते आ बहुओ के रहते, हमरो पास में रह सकै छै और उमरो रह सकै छै। गुड्डा गुड्डी के खेल छै बियाह लेकिन हम बच्चो के नहीं रखबै हम, किया कि हमर नवका नवका कनिया रहते बुझलिए। आ पहिले हनी पैसा कमेबै, हनीमून मनेबै, जेबै कनि बाहर बुझलिए। उ त ओहने सास ससुर य आ ओहने कनिया य, हमरा अरसन के रहते ने त जे मर्दावा एना करते, चाहे हमरा घर में चाहे हमरे आर कखनो भगिनी छै, कोई क के एना छोड़ो त बढ़िया से ओकरा गर्दन के मोल छोड़ा कर एक देते आ मचोड़ देबै टटीवा के, जिंदा रहिए ने देबै जे दोसर छोरी में। हमरा बियाह से कैला जड़ै छी अहाँ सब, ये कैला जड़त रहै ई कोन मतलब है? 3 गो बाल बच्चा होते, हम 2टा करी, 5टा करी, 10टा करी, मखाने पता लगा मुंह खारे करे त टून की बेतै छोरा सब के हमर बियाह कटवा दे भैया हो। ओहो फुचका की रे, की हाल चाल हो? की बताइयो की हाल रहतै, की भेल से फेरो बियाह टूट गेलो? ओ छोरा सब के की दुश्मनी है से हमर बियाह तोड़वा दे, जब ही अगुआ आवे है त रास्ते में भड़का दे है। ठीक छौ, हम की कहियो, ठीक छौ की कहियो, हमरा किछु माथे नहीं समझ में आबै। तोरा की भ गेल? दिमाग खराब क देने है बुझला। अरे हमर कनिया नहीं छलिया, ओकरा तलाक द देलियै बुझला। ई की बोले रे, तलाक दे दे छा? हां तोरो आप करेज फाटे लगलो, तोरो करेज फाटे लगलो। ओ त तोहर त ई किस्मत ठीक है कि तोर शादी भ गेला, हमरा त शादीए नहीं होय तब की तू केला कनिया के छोड़े चाही? My बाप हमरा बचपन में बियाह क देलक पता त हैं, लेरहा पोटहा सब जे छै हमरा जे 3-3 टा जनम गेलै, हमरा किछ पते नहीं रहे हैं। आर अच्छा जेना अबैत रहे मुसरी तेना जेना तेना हम लैत रही। आर अच्छा बात है ना, हमरा त बियाह नहीं होय। करिकबी मौगी सा, करिकबी मौगी सा जे हमेशा जे छै हमरा गारि बात दैत रहैया हैं। तोरा त ओहो करकिया करिकबी मौगी है, हमरा त फटलो पूरा नहीं मिले रहे। के दिमाग खुल गेलै बुझली, आप अपना पसंद से बियाह कर रहल छी, लड़कियों देख लेने छियै बुझली, लेकिन अखन नहीं बतेबो, अखन नहीं बतेबो, जुग जमाना खराब छै। बियाह क के सीधे जे छै घर पर एबै बस। हम जे बियाह करे वाला छियै त हमर बियाहे नहीं होय, आब तोरा बुढ़वा में देबा बियाह करेला? बियाह पुता हो गेला। बुढ़वा के छै रे, बुढ़वा के छै रे, बचपन हम my बाप बियाह क देने रहै तें दुआरे 3टा लेरहा पोटहा सब एते दुआरे बुढ़वा बुझै छै। धिया पुता भ गेलै त हम बूढ़ भ गेलै रे, बोला ना 3-3 गो धिया पुता हो गेलो। अब तोरा बियाह नहि हेतौ त तू कुमारे छी, आइए तोर छठियार भेलु। हां माने तूहे भर, तू भड़काबे ना हमरा, भड़काबे हम केला तोरे बोल, तोर करम जलाल छौ बुझला, बियाह नहि होला छौ तोरा। देखा एहन बात नहीं बोला, खिलाफा नहीं करा तो जो न त कर गना एकटा वो कर गना की कही हम गाड़ी वाले किछ रुपया चला देना कैला हमरा के। अरे हम मालिक भेजते ना त हम the देबो, अखन हमरा कनी खर्चा वर्चा है ना, जकरा से हम सेटिंग केने छियै ना तकरा किछ किछ देबो पड़ै छै, कनी लोहबाबऽ पड़ै छै बुझली। प्यार एकरे कहै छै, ई सब नहीं बुझै छलियै हम पहिले, प्यार सब नहीं बुझै, प्यार हो गेलो। अरे बजर खसवा तन कहलबा ने हम बियाह कर रहल छियै अपना पसंद के लड़की सँ, ई हम समझलियै कि तू बियाह कर, हम की जाने सेटिंग केने रहियै बुझली। जादा किछ नहीं बतेबो, हमरा निकल जाय। ठीक है जा, सोचबो हम पैसा के लिए, जा देबा ने? हां सोचबो, अगर जोगार हो गेलो त देबो। ठीक छै ठीक, जा जा जा। बजर खसुआ सब गेल नीक नहीं होते छौरा मुनसा से गाँव के। हां बौआ इधर कत जा छियै? जाय छियै ब्याह चाची गाँव वाली बोलेलकै हना। त काकी ये ई सब नीक बात होय गाँव में हैं? कथी देखो त अहाँ के त मालूम है कि हमर दूगो रिश्ता तोड़ देलक, वएह हमरो लागैया जे अहाँ के बियाह के जखनी बात होइ छै से तोड़ दे रिश्ता। आ काल्हि आवे वाला छलै से देखियो ना अगुआ के रास्ते में सिखा पड़ा देलकै कोन मौगी बड सब जे छै से एतुका समय साल खराब छै, पता नहि की भ गेलै हन सब मर्दा। पता नहीं हमरा छोरा सबके की हो गेलै कि हमर शादी भड़का दे। एक दिन झगड़ा नहीं भ गेलै से कहे कि तोरा शादीए नहीं होय देबो रे, कनी मुंह आर के फेशियल बढ़िया से करा ले। मुंह की फेशियल करबै, अगुआ के आवे से पहले ही भड़का दे त हम की करिए? एगो जे छै से चकठवा जे छै विक्रम ओहि पुबारी टोल वाला, पुरबारी टोल वाला, हां से टुनकी बा के त उ त आइगे से मरै छै। की कहै जे हम 3 गो बच्चा छै आ कहै छै जे हम केस कऽ देलियै, आब ओकरा हम तलाक लऽ लेबै आ दोसर छौरी से प्यार करै छी। त हमरो मिलल छलै इहे बात, त हमरो कहलकै बताउ त हम जे कुमार बार छी, हमर शादी नहीं हो, ओकरा से के प्यार क लेलकै? जाने गेलियै कोन धचिया छौरी सब रहै छै, 3-3 गो बच्चा है, केना मौगी छौरी ओकरा जे छै से कोन मुंह दे क कहै छै मुंह सनक मुंह ने मुंह तेन कनमा क देबा के दालि ल क क दो चुमन, कथी देख क छौरी मौगी ओकरा पर लपित भ जाइ छै। हमरा पर नहीं, हमरा पर कोई अथी करे। वएह बौआ तोरा धन की संपत्ति में कथी के कमी है, कथी के कमी है? आ बुझो जकरा 3-3 गो बच्चा ओहि बुढ़वा सब के जे छै से लभा जाइ छै कोन छौरी मौगी। फेसबुक या कहै कि फेसबुक पर पठेलियै, फेसबुक पर केना बज्जर खसै। आइ काल्हि में मोबाइल के दुनिया अयलै बौआ, छोटका मोबाइल रहै तऽ ठीक रहै, आइ काल्हि में जे छै से मोबाइल के बड़का बड़का मोबाइल छै आ वही मोबाइल पर छौरा छौरी ओने उभरि गेल ओने चलि गेल। फिल्टर मार ले है करिकबो रहे त गोर कह ले है दाढ़ी में छिला लेल कहत कल कहत जवान है एहि लेल प्यार हो आ ई नै बुझै छै बैकग्राउंड जे ओकरा की छै या नै छै से नै, खाली हेलो I love you भ गेलै पटि गेलै। ठीक छै बौआ जाउ, एखन हमरा लेट भ रहल यऽ। हे भगवान हमरा भेटल है त बजा लै छै आ किछु दिन से देखै छियै कि लेट अबै छै सवेरे भाग भाग केने रहे। कखन से इंतजार करै की नहि भेल से पूछू कैला गुस्सा। अरे डेराले डेराले अब जहन मामी कहैत रहै छै ई कतऽ रहै छै, ई कतऽ बौआइ छै, ई कतऽ डराइ छै, भेट तऽ अबै छी अहाँ से तऽ अहाँ कम से कम कहियो तऽ हमरा से पहिने तऽ रहू। गुस्सा में कैला छी अहाँ, गुस्सा में कैला छी। अच्छा ई एकटा बात कहू, की बात छै जे पहिने से अहाँ मिलऽ के कम कऽ देलियै? आइबो करै छी तऽ एकदम परपराइले अबै छै परपराइले चलि जाइ छी, की बात छै? अहाँ नहि बुझबै, हम जे छै ने बियाह जे करबै ने कतऽ रखबै, कनि घरके सफाइ तफाइ कऽ रहल छियै बुझलियै, कनि जो ऊपरमे घर सेहो बना रहल छियै। दिल्ली से एलियै कमा कऽ 5 साल पर तऽ किछु चीज मोटा रकम लऽ के एलियै तऽ ओकरा जे छै कनि सफाइ। अहाँके बताउ तऽ फूसवला घरमे रखबै? फूसवला घरमे रखबै ना ना, ओना तऽ बाप हमर राजा रजवाड़ यही बुझलियै, लेकिन हम सोचलियै जे अहाँके जे लऽ के एबै ने तऽ अपना कमाइ बुझलियै, अपना कमाइ से घर तर बनेबै। ई बड नीक सोच छै। अखन हम जाइ छी कनि काम ये मिस्त्री तिस्त्री सब जे छै ने फेर वही बात ये मिलबे करबै। ये अबै छै तऽ टाइम देल करू ना हमरा लग, एक तऽ हम अपने चोरा नुका के मामी से अबै छी भेटल। 2 दिन के काम ये, 2 दिन हमरा कनि समय दिअ, ओहिके बाद जे छै मिलै छै रातिमे जे छै ने 11 बजे बुझलियै, हम फोन करब अहाँके, आबि जाउ। ठीक छै बाय बाय। ये दाइ अहाँ चिन्ता नहि करू, हाँ बड़ नीक छथिन। आइए ई कोइ नहि कहतै जे नानी मरि गेलै आ हमरा नतनीके छै अथी रहतै तऽ ताहि दुआरे कोइ नहि कहै छै। सब कहै छै जे लालमुनिया भगिनीके कते नीक अहाँ मानै छियै, कते नीक करै छै, सब जरैत रहै छै। मामी हाँ ककरा से गप करै छियै? आ दाइ हैया आयल अहाँके बेटी, बात कऽ लिअ, अहाँके माय छी। हाँ हाँ बात करू बात करू, खाना लगा दै ना छै। ए गोर लागै छियै, बड़ नीक। हाँ खुश छियै कि मामी खूब नीक जगह हमरा बना के खुआबै छै, भर ढेर खाइ छियै, भर गाँव बौआइ छियै। ये एतऽ की करियै, एतऽ की करियै? ये दाइ कहलहुँ कि से रुको अखन जे छै से अयलै हन, कनि खाना खा दियौ आ तब बात करू। हाँ कतऽसँ अयलै, धिये पुता छियै, कोनो कोनो के नहि कोनो ककरो अङ्गने लगै कतहु चलि जाइ छै। जेना हम मामी भेलियै तेनाही तऽ हमर दियादनियो आर मामिए लगतै ने। तऽ एकटा जरूरी बात मायके कहऽके छै, कनि बात कऽ लिअ। कथी कहै छै? अहाँ खाना लगाबू ने, हम तुरंत खाना परसि कऽ आबै छी। सुन ना, तो कहने रही ना कि तोरा कोनो लड़का पसन्द पड़तौ तऽ तो हमरा कहिए लाली गे। हाँ तऽ हमरा एकटा लड़का पसन्द पड़ल छै, ओते हम नहि जानै छियै लेकिन हमरा पसन्द पड़ि गेल छै। मर ठीक छै, ठीक ठीक करिए ले। ठीक दाइ कल दे मामी के कहि कथी जे छै से तऽ अहाँके पसन्द पड़ि गेल, कोनो खाय खाना निकालि देलहुँ, मायके कहलियै कोनो कपड़ा लत्ता या कि कोनो खायवला चीज अहाँके पसन्द पड़ि गेल, जे अहाँके खायके जे एहन नहि फील आबै जे हमरा नानी नहि यऽ तऽ हमर मामी जे छै से शौख भेल खायके तऽ मामी नहि खुएलक। अगर कपड़े लत्ताके जे के जरूरी हैत सबटा अहाँके पूरा। मामी से बात नहीं छै, हमर माय कहने रहे कि लाली गे कभी भी जिंदगी में तोरा जे लड़का पसंद होता तो उड़हरिए नहीं, कोई नीच कदम नहीं उठाइए, हमरा कहिए हम तोरा ब्याह करा देबो। तऽ हमरा एकटा लड़का पसंद पड़लै है मामी, तऽ वएह हम मायके कहलियै ने तऽ कहलकै कि मामीके कहिए, हम तऽ नहि चिन्है छी कोन लड़का छै, जे मामीके कहिए मामी नीक जगह चिन्हैत होथिन तऽ आगाँ बात। एकटा लड़का अहाँके पसंद भेल हन तऽ कोन गाँवके लड़का छी, के छी ओ लड़का? अही गाँवके छी। एहि गाँवके? हाँ। की नाम छी आ केकर बेटा छी, अहाँ केना पता ये बताउ? हम तऽ सबके चिन्है छियै गाँवमे। आँय पुतहुओ छियै, जहियासँ अहाँके नानी मरि गेल तऽ सबटा तऽ हमरा जे छै लेनी देनी सबटा करऽ पड़ै छै। जानै छियै मामी, ओकरा बाप के नाम हम नहि जानै छियै, तऽ छौड़ा के नाम तऽ जानै छियै। एते कमासुत छै, एते कमासुत छै मामी कि 4 से 5 साल पर दिल्ली से अलै आ एते पाइ लऽ के आयल छै। तऽ बड़ नीक छै ये। पहिने पहिने अचैन से सुनू ने, पहिने से तऽ छतौ घर छलै ओकरा दादा पुरखा के बनायल। अच्छा, कोठा के घर, कोठा के घर। आ हमरा रखऽ दुआरे ऊपर में जे छै, यानी 2 मंजिला, 2 मंजिल के ऊपर में जे छै से हमरा ला बनलकै ये घर, 2 गो कोठा, यानी 2 मंजिल के ऊपर तीसरा। हाँ हमरा राखल। अच्छा अच्छा चलू। हाँ, तेते चाहै किचन छी। बाथरूम सब तऽ अंदरे सेपरेट हेतै ना। हाँ पागल छी मामी, जे घर दुआर हवेली जकाँ छै तऽ हगऽ वाला नहीं होतै। हाँ हाँ ई आँय? बात तऽ सही है। हाँ बुद्धू जकाँ बतियाइत रहै अच्छा छै। नाव बताओ, नाव बताओ। कितने सुंदर। अच्छा हाँ चलू, कि अहाँ नहीं सुंदर छियै, जेने हमर भगिनी सुंदर ओने छै भगिन जमाए हमरा सुंदर होय। हाँ तेते हमरा प्यार करै छै। हाँ। तेते प्यार करै छै जे लेकिन की कहू। एको दिन ये बड खेलाइ रहै हमर भगिनी, ये एको दिन ने कहलियै ये मामी ये एकरा से प्रेम करै छै, माय के कहलियै, लेकिन हमहूँ तऽ मामी रहौं। नहीं, हमरा लाज होइत रहे मामी। दूर। आ माय के कहलियै एहि दुआरे कि माय कहने रहे कि किछु गलत कदम नहीं उठैये, हमरा कहिए हम तोरा बियाह करा ई देबौ। कोन गलत छै? आइ काल्हि में तऽ छौड़ा छौड़ी के पसंद केलक आ छौड़ी तऽ माय कहलकै ई कि कोनो गलत मामी के नहि। कहि दही आ मामी देख सुन कऽ लेथिन आ बियाह शादी करा बताउ लड़का के नाम, नाम बताउ दाइ जे आखिर उ लड़का के छै, नाम खाली हमरा बता दिअ। लड़का? हाँ। ओकर नाम कहबै तऽ अहाँ बुझबै, ओकर बाबू के नाम नहीं के जानै छी। मैं कहलहुँ अहाँके नानी मरि गेलै ने तऽ अंगने अंगने केकरो बयान नौच पिहार सब हमही करै छियै ने, तऽ सबके चिन्है छियै, भरि गाँव छौड़ाके चिन्है छियै। ओकर नाम ने विक्रम छै। विक्रम? हाँ विक्रम तऽ है, विक्रम तऽ एहि गाँवमे एके गो छैहे, लेकिन ओकरा तऽ फूसि के घर छै आ ओकरा बियाह भेल छै, 3 गो बच्चा छै। मामी लेकिन जेना जेना अहाँके अवस्था होइए तेना अहाँके दिमाग व्यवस्थामे लागल चलि गेल। ये एते बड़का गाँव छी तऽ एकेटा विक्रम नहीं होतै ना। नहीं ये दाइ, हम एहि टोले ओहि टोले सौंसे घूमै छियै, लेकिन एकोटा नामके हमरा एहि बेर सीधे विक्रम एकेटा छै। एकेटा? हाँ छदिया के बेटा एकेटा विक्रम छै, बुझलियै? आ ओकरा जे छै रुकू रुकू देखाउ तऽ के छै। ई छै। हौ दैव मैया गे मैया, ये केहन छै? सब कहतै कि जे लालमुनिया के भगिनी नानी नहि रहै तऽ भगिनी जे छै मामी भऽ कऽ जानि कऽ फंसा देलकै। ये 3 गो बच्चा छै छौड़ा के, कखन के केस काकी मारल छै। काकी ये नेंगरा काका मरि गेलै। दई बा हो दई बा, नेंगरा काका मरि गेलै। हमरा अपने जे छै से घरे घरे एहि लेल बताबे ला गेलियै, एहि लेल अहाँ लेल। रे तऽ जो ना मरि गेलै तऽ ओकरा तऽ पहिने से कोई कथी निकल के छलैया। कथी ला कोने छी? हमरा घर में अपने जे छै से देखै छियै कि हम अथी बताउ कांड ना भेलै। काकी, बताउ ना कथी भऽ गेल? कहलहुँ बौआ हमरा नहि बता सकै छी। विक्रम एहि गाँव में कै गो छै? विक्रम? हाँ तऽ एकेटा तऽ है पुरवारी टोल में छै ने छदिया के बेटा। हाँ, एकेटा तऽ है, आब के कोन 4 गो है? आब सुनलियै है फोटो देखा हमर तऽ भगिनी की कहै छै? देखा दे फोटो, देखा दे तऽ हम आगे बात बोलै छी। बाप रे ई हाँ ई तऽ एकेटा है का? अब एकरा महा लफुआ 3 गो बेटा बेटी है। आब सुनलियै? आ फूसि के टाट के घर छै, अपना तऽ इहो छै जे टीना के घर छै, ओकरा तऽ खपरा है। आ एना ई टाट बिना जे वर्षा होइ छै चुएत एने रहै चुऐ घर। छै, ओकर माय एने जे छै से बाल बच्चा लऽ कऽ जाइ छै। के अहाँ के पैसा लेलक की? रे पाइ नेने रहिती तऽ कर्जा में मुक्का मारने रहिती, कथी लेकिन भऽ गेल? हमरा साथ उ बहुत बड़का बगलिंग केलक, धोखा केलक, तऽ शुक्र मनाउ कि बाप रे भेलै ने कलंकित एहन से बचि गेल। महा लफुआ महा अथी छै, कते के घर दुआरा कते के जे छै से सएह सब छोड़ा ओकरा देलकै। बारे में तऽ मालूम नहीं है। बाप रे कते अथी है, पूरा बेकार, पूरा गांव बदनाम है ओकरा मामी से। कते झूठ बजली हमरा से, कहलकै हम कुमारे छी। ई चकेठबा हमरा भगिनी के आ देखियो ना फोटो हो दाढ़ी में छिला के अथी फिल्टर मार के है, करिकबा है दाढ़ी बड़का बड़का। आई छौड़ा तेना ने करै छलै छौड़ी मौगी के, तऽ केनिया गो में एकर बाप में जे छै से छोटे रहे तहिये बियाह कऽ देलकै। हम यार कहबो केलियै से एहने छी, हमहूँ छोटके छलै ओहे टाइम में एकर शादी भेलै। आ तब आब जुआन भेलै कि ता 3 गो बाल बच्चा भेलै, आब ओकरो ओहोमे के कहै छै छोड़ि देबै मामी। आ दोसर बियाह करबै। मामी सुनू ने, माय के नहीं कहबै, हम कहबै माय के मजाक केने छी। हे दाइ तें हमरा एक दिन कोनो लड़का केहन हो गेली, केहन हो गेली? बुढ़े पसंद भऽ गेल। फुचका एक दिन हमरा भेटल तऽ की कह टटीबा ये काकी, आब हम ओकरा छोड़ि देबै आ दोसर हम बड़ सुंदर लड़की देखलियनि फेसबुक पर। ओहे काकी हमरो कहलकै छल, आ हमरा से तऽ पैसो मंगलकै, कहै कि हमरा प्यार भऽ गेलै फुचका, हमरा प्यार भऽ गेलै, हमरा पैसा देबे। हम की जान गेलियै जे हमरे घर में आबि कऽ दीवार लागि रहल छै, हमरे भगिनी के टाटीबा जे छै से फेसबुक पर जे छै। मामी सुनू ने, जे भेलै से भेलै, ते हल्ला किया करै छी? जेहो नहि जनैत होती सेहो। जाइ छु काकी, हम जाइ छु। जाओ, गाँवे में डंक मारे है उ। जाओ ने जाओ, हम कहबै कि ना आबै छियै मोन का। एहन आदमी के सामने ढिंडा पीट देलियै कि आब पूरा पूरा गाँव करतै। अगर अहाँ कहितियै कि जे मामी के हम एते जी में अथी भेलन, एगो तेहलो आदमी से अहाँके पुछा देलहुँ ने, उहे ते हल्ला तऽ पूरा मोहल्ला करतै। कहबै जे नानी नहि यऽ तऽ हमरा मामी नहि हुआ देलक। हम घर गलती नहि जायब, करब। हम घर जायब, हमरा आबे तऽ टेंशन नहि, टेंशन यऽ, हम घर जायब। दैया गे दैया, आइ केना भेलै? आइ बिना नानीके लोक भगिनी भगना नहि रहै छै नानी गाँवमे। आ तब आइ काल्हिके छौड़ा छौड़ी ई मोबाइल पर फेसबुक पर की बात उत हेतै आ ओकर बैकग्राउंड नहि देखै छै, एनाहि जीवन बर्बाद।